प्रणाम सब गोटा के, हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल कुणाल झा ब्लॉग्स। देख सकै छी अखन जे अहाँके 11:30 भऽ रहल छै दिन के, और अखन हम अहाँके आयल छी दरभंगा टावर पर अहाँके। और देखियौ अखन दीपावली के जे छै आब शुरू होबऽ वला है 12 तारीख के जे छै। तखन हम मम्मी है या हमर छोटका बौआ है कनि खरीदारी करऽ सब गोटा आयल छियै, सामान सब दीपावली के जे छै अहाँके खरीद रहल छी। और दरभंगा टावर पर छी, कनि देर के बाद आब औरो सब चीज खरीदबै। कनि कपड़ा तपड़ा देख सकै छी अहाँ, माँ लक्ष्मी गणेश जी के लऽ रहल छियै। और सजावट के चीज सब दीप तीप अहाँ देख सकै छियै एहिठाम सब राखल है, खरीदलहुँ हँ बढ़िआँ बढ़िआँ दीप सब जे छै अहाँके सजावट वला चीज है। चलू कनि देर के बाद आब जे छै अहाँ सब भगवान वाला कपड़ा के जे छै अहाँके शॉपिंग तॉपिंग भऽ चुकल है। और आगू हमसब जा रहल छी आब कनि सब्जी तब्जी लेबै। देखियौ अपन सबके मिथिला के मखान तखान जते चीज होइया अखन अहाँके इम्हर देख सकै छी। भगवान के कपड़ा लत्ता से लऽ कऽ सब चीज जे है अहाँके अखन बिका रहल छै। माता लक्ष्मी गणेश जी के पूजा हेतनि 12 तारीख से, तऽ एहि अहाँके दुर्गा पूजा से लऽ कऽ छठि तक जे छै अखन बड्ड बाजार अहाँके जे छै लागल रहल छै। आब अपन मिथिला के मखान लऽ लै छी। हाँ लऽ ले ने, कते लेबी? ई नहि लिहन, ओ बढ़िया वाला ओहिमे से देबै, बढ़िया वाला में से, फूलल में से दियौ ने। चलो लेना लक्ष्मी जी वाला, शुभ दीपावली वाला। देखियौ एकरे दोकान से जे छै हम सब अहाँके सामान लै छियै। या बौआ है, हेलो करी। एकर दोकान जहन टावर आयब दरभंगा के तते से ई बौआ के दोकान, ई बौआ के चिन्ह लियौ। आ एहिठाम से अहाँ भगवान तगवान के जते चीज है सब तरह के की बुआ हाँ, कहि दे सबके जे हम सब चीज नटराज होटल के सामने छै। हाँ। सब चुनरी माला पूजा के सामान सब बस, सामान बस अहाँ लोकेशन देख सकै छी एहिठमा। आ ई बौआ से अहाँके भगवान तगवान जे भी चीज लेबऽ के चुनरी तुरनी से लऽ के सब चीज जे छै बौआ अहाँके राखै छै। ततै से अहाँ लेबै, कहि देलहुँ अहाँ सबके। अहाँके भऽ चुकल छै सामान तमान भगवान के खरीद लेलहुँ। ज्यादा आइ शॉपिंग नहि करऽके रहै, या माता लक्ष्मी और गणेश भगवान के अहाँके जे कपड़ा तपड़ा खरीदऽके रहै। आब जाइ छी अपन टावर के 1 नंबर लस्सी जे छै जाइ छी कनि लेबै, कनि प्यासो लागि गेल, भूखो लागि गेल। देख सकै छी कुछ कुसियार के रस जे छै अहाँके वाला छै, सोचै छियै जे पी लिअ, लेकिन एहिसँ बढ़िआँ लस्सिए रहतै। लस्सिए कनि आइ मोन होइए पियऽके, पीबिते रहै छियै कुसियार के रस हमेशा। प्लान में जे है कनि अहाँके चेंज भऽ चुकल छै। आ लस्सी मोलू के जे छै बौआ के, छोटका बौआ के बहुत खाँसी ताँसी। नहि मिरचाइ नहि देबै, प्याजो नहि, प्याजो नहि। तऽ प्लान में कनि चेंज भऽ गेल। आब लस्सी के जगह पर कनि कुसियार सतुए पी लै छी। कनि छोटका के जे छै तबियत खराब भऽ गेल छै, खाँसी ताँसी, तऽ आइ लस्सी नहि पीबै, आइ चलू सतुए पी लै छियै। ई देखियौ मिठाई घर से गर्मा गर्म समोसा, तेलीय पदार्थ जे हमर मुँह जे कहै छथिन, ओना तऽ खाइ नहि छी, लेकिन आइ आबि गेलहुँ तऽ कनि खा लै छी। आ फिलहाल हमसब आब जा रहल छी, शॉपिंग सब भऽ गेल, मम्मी हम बौआ पीछा जा रहल छी। आब कनि अग्रवाल ड्रेसेस, कनि छठिके कपड़ा जे छै खरीद लै छी। दुर्गा पूजामे खरीदने रहौँ, छठिओमे ज्यादा नहि, 1-2 टा टी शर्ट पैंट सब कनि खरीद लेबै। 2 बेर कपड़े खरीदाइ छै हमर सबके, दुर्गा पूजा आ छठि। अब एहि बेर स्वेटर दऽ देलखिन। स्वेटर नहि छै, अभी बेस बनै छै। स्वेटर नहि छै गे, बढ़िआँ छै। ओ एहि बेर इनर, एहि बेर स्वेटर। स्वेटर देखियौ वहाँ लगल छै, स्वेटर सारा अलग लगल छै, टी शर्ट अलग लगल छै। देखऽ मे देखऽ पड़तै कोन लेबै ने, ई लियै कि ई कलर लियै कि ई कलर लियै, कोन कलर लियै समझेमे नहि आबि रहल। शॉपिंग तॉपिंग कपड़ा तपड़ा अहाँके सब चीज खरीदा गेलै। देखै छियै 2 झोरी कपड़ा। आब हमसब जा रहल छी सीधे घर, रास्तामे छी। चलू अहाँ सब सीधे घर पर वेट करै छी। देखियौ, साँझके अखन अहाँके 6:41 भऽ रहल है। आओर इएह सब देख सकै छी, मोमबत्ती तोमबत्ती लेलहुँ हँ दू दू पैकेट। आओर ई अहाँके दीप देखियौ, लाइट लागल छै एहिमे। पुछलियै तऽ कहलकै जे पानिमे धऽ देतै तऽ ई जरतै, पानिवला दीप अइ। 2टा लेलहुँ हँ। आओर नहि कहै छै जियब बचब तऽ की की नहि देखब भाइ। देखियौ, ई अहाँके दीप हम आइ तक पहिला बेर ई एहन दीप अहाँके नहि देखने रहौं। देखियौ, पानिमे धऽ दै छै तऽ बिना अहाँ कोनो वायरके, बिना कोनो तारके अहाँके अपने आप अहाँके जरऽ लगत। ई देखियौ, उठेलियै तऽ फेर बन्द भऽ जायत आ जहने पानिमे देबै, अहाँके जरऽ लगत। ई जे अहाँके दीप हम पहिला बेर देख रहल छी आ खरीदियो रहल छी शायद पहिला बेर। की बौआ, पहिले बेर खरीद रहल हेबै शायद? तऽ ई अहाँके हम नहि देखने रहियै। एहन एहन यूनिक चीज जे छै दुनिआँमे छै। नहि कहै छै लोक जियब बचब तऽ की की नहि देखब। दुनूके धऽ देलियै आओर पूरा सेटे सोचलहुँ रहौँ खरीदब, लेकिन सोचलियै जे आब केहन हेतै, नहि हेतै, तऽ अपन दूगो अहाँके खरीदलहुँ तब तत्काल। बड़ सुन्दर अहाँके लागि रहल छै। केहन लागल अहाँ सबके, कमेंट जरूर करब। कपड़ा तपड़ा सब देखे लेलहुँ, किनलहुँ हम शॉपिंग तॉपिंग। आब छठिमे आ दुर्गा पूजामे 2 बेर हमसब कपड़ा अपन कीनै छी। माताके सेवामे लागै छियनि ओहिमे, आओर एगो छठि तठिमे 2 बेर कपड़ा जे छै शॉपिंग तॉपिंग हमसब केलहुँ। आओर पूरा खरीदारी जे छै दीपावलीके आइ भऽ चुकल छै। माँ लक्ष्मी आओर गणेश जीके जे छनि, 12 तारीखके दीपावली छै, तऽ ओहो दिन जे छै हम ब्लॉग अहाँके बना देब। आओर बड्ड जाड़ आइ लागि रहल छै, अहाँके देख सकै छी, सीरक ओढ़ऽ पड़ि रहल है अखन। अखन तऽ नहि पता लागि रहल छै लोकके, जहन भोरका अर्घ दिन जहन लोक सब नहेथिन, ओहिमे सबसँ ज्यादा ठण्डा लगतै। ओहि दिना सबके हालत खराब हेतै। केना एहि बेर लोक नहेतै भोरका अर्घ दिन, सएह हमहूँ सोचि रहल छी। तऽ ठीक छै, ई ब्लॉगमे एतबे छलै। एगो नया ब्लॉगके साथ फेरसँ अहाँ सबसँ भेँट करै छी दीपावलीके दिन नया कंटेंटके साथ। तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिल। आओर एकटा बात आओर, जरूरसँ जरूर सब्सक्राइब कऽ लेब चैनलके, अगर कनिकबो हमर ब्लॉग अहाँ सबके नीक लागैए। अपन मिथिलाञ्चलके हम बनबै छी, अहाँ सब गोटा मिलके सपोर्ट करियौ, तहने चैनलके किछु अहाँ ग्रो हेतै। आओर जरूर जरूर सब्सक्राइब कऽ लेब, शेयर कऽ देबै वीडियोके, लाइक जरूरसँ जरूर कऽ देबै। लाइक कनि कम रहै छै वीडियोपर, लाइको कऽ देबै। आ कमेंट जिनका जिनका नीक लागत हुए, हम जे कनि गलती अहाँके बुझायत ब्लॉगमे हम किछु कऽ रहल छी, तऽ सेहो बतायब। अगर नीक लागत तऽ ओहो कमेंट करब। मिलै छी नया ब्लॉगके साथ, नया कंटेंटके। तब तक लेल जय मिथिला, जय मैथिल, जय माँ जगदम्बा।